मुखिया जी जे समाज सेवी करे है, दूगो पंचायत के मुखिया है। कि इंद्रजीत भैया हो? हाँ। देखिए। बाप रे, इतने सुंदर हो। ये कौन जगह से तोरा पता है? नहीं। वैसे अच्छा है ना, है? हाँ। वो कबरीचक के छलै। अच्छा। इहो कबरीचके के है। हाँ। जीवन में तो कहियो देखले नहीं। नहीं। बुढ़वा के बुढ़वा के छे। आइ जब मूड बनेले है देखेला तो चल तोरा हम देखाबै छौ मुखिया जी बनेलके है भव्य मंदिर। मुखिया जी? जे समाज सेवी करे है, दूगो पंचायत के मुखिया है। कि इंद्रजीत भैया हो? हाँ। बाप रे, चल तोरा गजब देखाबै छौ। डेकोरेशन करबे ने। हाँ। देखिए, आ पोखरी है, हियां पर छठि कलके छल। एहि पोखरी में? हाँ। बाप रे, गजब है। ई हो। देखै छी जब लाइट चलै छै, लाइटिंग ये पार्क लाइट हुआ जे लगल छलै। हाँ। से है। बहुत सुंदर है हो। हाँ, एहिके बाद देखी देख। हाँ। ओना पूरा पंडाल। पूरा पंडाल। की रे, गलत कहै छियै? नहीं, सही। हैं? एकरा बताई हुच्चर के। एगो बात कहै छियै। ई हुच्चर है, हुच्चर। ए, तू तो बुझ, अच्छा। ई हुच्चर है, ज्यादा छी गमछा पहन के एले बाजार में घूमे। सुनो ना, ई मुखिया के एते लगेलकै हो? हे मुखिया के पहले वाला बात गेल जे छठ पूजा होइ छलै, कहलियै ने गांव देहात में मूर्ति नहीं बने है। नहीं बने है, से तऽ नहीं। शहर में जलिए ना घूमे, पहले वाला बात नहीं रहे। तू हुच्चर देहात के छे तऽ हम सब थोड़े छी हुच्चर देहात के। ई तो बात तू सही कहै छौ। हाँ, जब सजावट गांव गांव से शहर में एलिए घूमे ला छठ परना में, देखी ये मुखिया जी के पंचायत है। इंद्रजीत बाबू जे समाज सेवी है ना, हाँ। ओकरे जे दूगो पंचायत के मुखिया है और ओकरे उपलक्ष्य में एते बड़का मंदिर बताबो, बनल है। हमरा चलो। गाँव में नहीं बनल, गलत कुछ रे। हमरा गांव में भैया, भैया हमरा गांव में विधायक सब ने एते अच्छा से डेकोरेशन करल है। देख एते हाँ, सुंदर, बाप रे, ई भगवान के मूर्ति बनल हाँ, हो। वही छठी मैया जकरा कहै छी तू सब गाँव में, हाँ। वही सूरज भगवान है रे। ढल्ला, प्रणाम करना। वहाँ पर अगरबत्ती जले ले, यहाँ पर अगरबत्ती साला। ये ओ, चुप छै। आ ई के दारू पी के सुत गेलो हो। ई दारू नहीं पीले है। ए आई चल नीचे भाई इधर। तोरा सबके गांव में नदी कात में जे दंड बैसकी करके जे जाय है, दंड बैसकी, हाँ। लकीर खींच के। सुनील भैया देने चले। हाँ। हाँ, तो उहे है दारू पी के तोरा जे सबके कटले है। हाँ, चल गलती भ गेलै हमरा। गलत कहै छै? पते नहीं छलै हो। दंड बैसकी वाला नहीं है, ई गवार है। हम बुझ लाइफ में कहियो देखने नहीं छलियै, हम की जाने गेलियो। देहात से छौ? हाँ, एक नंबर देहात से छियै। अच्छा ठीक है। छपरार घाट के है। हाँ, तो एक नंबर देहाती छियै ने हो। अच्छा ठीक है। देखे से लगै छै। हाँ, लगै छै ना। प्रणाम कर। ऊपर से नीचे से। लगै छै। ऊपर चढ़ ले। जय भगवान। मरबो नहीं हो कि ऊपर आ नीचे की हो है। की हो गेल? हम आसी पास। चल चल, लेट होए है तोरा। हम दोनार वाला नहीं देखबी? डीजे, डीजे जकरा कोई है, डीजे देख ले छी कहियो? हो, हियो पर सात गो घोड़ा। हाँ, देखी, 1 2 3 4 5, जितने जगह जेबी ना, सात गो घोड़ा पर सूरज भगवान जकरा तू छठी मैया ठीक कहै है, छी। ठीक है, बाप रे हो। देखी कते विशाल मंदिर है ई भगवान जी। बाप रे, बहुत अच्छा हो। जीवन में कहियो देखी सात गो घोड़ा। बाप रे, सात गो घोड़ा है। बाप रे, वो में एकदम सब उज्जर उज्जर। वहाँ भी सात गो घोड़ा तोरा देखलियो छा। हाँ। आप फिर एक जगह ले जेबो, वहाँ पर डीजे लाइट लगल है, डीजे लाइट। चलो, हुओ देखाबो हमरा हुआ। आ देखी, हियो पर डीजे लाइट लगल है, देखै छी? बाप रे, गजब लेकिन लगे हो। ई यहाँ जले है तऽ छपरार घाट में रोशनी दे है। तैं से हमरा गांव में दिखाई छलै, लेकिन हम कहै छलै कहाँ से आबे हमरा उहे गाँव ना में। तू कहले कि हम जाब घूमे। हाँ, हाँ, वएह दुआरे आ गेलियै। आ तोर कनिया कहाँ रे? कनिया के सुतल, छोड़ा ना कनिया के बात, छोड़ा। ओकरो लेके एते रहा ना। कनिया के रहा देना, हम अकेले पहले घूम लेब तऽ चल। बिहान लेबै कनिया के। प्रणाम कर लेली ना? जय भगवान। चल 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 चल, आगे तोरा हम दोनार ले चल। जाइ छी। चल, देखाबो हमरा और आगे। कठरवारी के देवी तऽ बेहोशे हो जेबे। जेना ई दारू पी के तू कहै छी सुतल है, कहे दंड बेचकी तऽ तू कहै छी दारू पी के सुतल। ले इधर आइए। भऽ गेला। चलो ना, पढ़ल लिखल छी ना तू? यो गवार छी? नहीं नहीं, कनी कनी छियै पढ़ल। आ तऽ हर जगह पढ़ के अगला साल हमरा घुमावे के जरूरत नहीं पड़े। चल तू इधर आ, इधर आ। हिंदी वाला नहीं पढ़ैया, हिंदी वाला पढ़ैया। जय छठी मैया, श्री श्री 108 नवयुवक सूर्य छठ पूजा समिति, गोसाई टोल। हाँ। एकरा कोई गोसाई टोल? हाँ। अच्छा, गोसाई टोल आ माने? सुन ना। हाँ। दूसरी गोसाई बात। आदमी सब रही यहाँ। हाँ, आ गांव में जाइए ना तो कहिए गोसाई टोल में एते बड़का मूर्ति लगल छलै, केकरा उपलक्ष्य में? मुखिया जी के उपलक्ष्य में। हाँ, मुखिया जी के ठीक, हम कहि देबा। काल्हि भर रहतै मूर्ति। काल्हि भर। गांव के जितने आदमी के दर्शन करबे के हो कि जे आदमी मूर्ति कहियो नहीं देखले हो, टीवी पे देखले हो, जेना तू टीवी पर देखली छल। हाँ। अब हकीकत में देख लेली देख 7 लेलियै। गो घोड़ा वाला मूर्ति। तो जते गांव के आदमी अगर मूर्ति देखे ला तो जी। देखा दी। तऽ काल्हि हम लऽ के आएब हम अपना लोग चल तोरा हम एगो देखबाबै जगह ला। डीजे वाला देखा दी। चल देखाबऽ। ये कुछ ना।